कथी भेल ये ये तऽ यहाँ ना जल्दी भेल ये कथी ये यहाँ बनि के फेर मुँह टेढ़ भऽ गेलै ये लोलिया के बजै है चलू ने ये हे भगवान कथी करियो ओकरा हम आय बार बार मुँह टेढ़ भऽ जाइ कतऽ कतऽ नहि इलाज करेलिए कोन कोन हॉस्पिटल नहि बुएलिए आब कथी करियो ओकरा हम जे माय गे ओहिसँ ठीक होबऽ वाला नहि है ओकरा बुझाइ भूत प्रेत के साया पड़ि गेल है के चलू ने ओकरा जल्दी से देखा उखा दै छियै भूत प्रेत कुछो न है ओकरा ओकरा बढ़िया अस्पताल में ले जाए पड़ते पैसो नहीं हाथ में अभी तक हम वही अस्पताल के भर में यहाँ रहू काल के दिन में जो कुछ भ गेलै जे मांगे कलंक लग जात लोग सब कथी कहते हैं जर जवान बहिन के रखलकै ये मुंह कान टेढ़ भ गेलै बियाह शादी नहीं कर सकबै मारे लोग सब आबि के ताना मार अब बस भ गेलै तू बहुते बजले ले तू जे है कहबे से करबे कतऽ लजी कहता चलू ने पहिने घरे पहिने देखियौ ने ओकरा तब ने चल चल भैया हौ भौजी यै कतऽ छी भौजी देख छियै फेर मुंह टेढ़ भऽ गेलै कतऽ चलि गेल छल एते देर से हल्ला करै छियै तऽ मुंह सीधा करू ने मुंह सीधा करू ने सीधा कर ना नहि हो नहि मुँह देर से करै छियै की करियो अब हमरा तऽ टेंशन होइ ये और हमें पैसा खर्च खर्च करते करते हम बिलट गेली केना ठीक होती समझ में नहीं अभी हमरा जै ठीक नहीं होतै ततऽ यहाँ लऽ जाइ छी चलू ने कोनो बाबा लग जाके देखा दै छी ठीक भऽ जेतै चल चलू ने कोनो केकरो से पूछै छी आ बाबा सबसँ देखा दै छी ठीक भऽ जेतै एकर शरीरो लोथ जिका भऽ गेलै नहि चल सकी हमरा तऽ डर लगे कुछो भऽ नहि जाइ एकरा जे कुछो भऽ जेतै तऽ गांव समाज के आदमी कथी कहतै कि बाप मतार मरि गेल है तऽ ठीपा जान के अपना बहिन के इलाज नहीं करेलकै कहबे करत कि हमरा तऽ लगी दुख नहीं है केकरो नजर बुझाइ लग गेलै नजर गुजर चलू ने अब एते चीज हम करबे केलिए अब एहि बेर अहूँ के बात बुझि लै छी हम। एना के सीधा नहीं होई है बौआ ये बौआ मुँह सीध कर ना गे माँ गे चलू नहीं ये आही अकुल घोड़ा छै बाबा गोर लागै छी केना तऽ के हमरा घर वाला के ठीक कऽ दू कते दिना से ना होइ है एक महीना से डॉक्टर सब के कोमा में चलि गेली कतऽ कोमा हम तऽ देखनू नहि छी हैं कोमा कतौ केओ देखल जाइ है अच्छा एकर लक्षण सब कथी कथी है अहिना सब खेनाइ पिनाइ खाइ है कि नहि कुछो नहीं खाइ पी नहीं खाइ नहीं पी के नहीं खार होई के देखो हमरा लगमे एहन एहन मंत्र तंत्र है मंत्र से हरेक बीमारी के इलाज हरेक भूत प्रेत के अथी निवारण होइ है तऽ ताहि दुआरे मन शान्त कऽ कऽ बाबा पर विश्वास करू ओ अन्तर्यामी छथिन ओ एकदम से एकरा फल देती जे पैसा लगती से हम देबे बाबा खाली एकरा ठीक कऽ दियौ हमरा घर वाला के दर दुनिया में एकेटा आवे अच्छा ठीक है ककरो 10टा घरवाला नहीं रहे है घरवाला सब प्रेम लोग के ओहिना रहे चिंता न करो सब चीज भऽ जेतै हमरा प्रेमो करे वाला एकेटा ये आब ओम भरभराय नमः ओम झड़झड़ाय नमः ओम घड़घड़ाय नमः ओम चढ़चढ़ाय नमः ओम काली एव एव हम अपना घर वाला के बात की बितरी छी तई माँ गिर पड़त रही बाबा ओ ये तो बाबा जी के बुझाइया कतऽ यै हाँ गाड़ी चलू देखै छी कथी करी गे माय गे बाबा ही उ ओम गुरु हमने जाही अल्लाह काली दुख दूर करो उठ गे माय गे उठ गे ठीक भऽ गेलै गोर लागै छी बाबा गोर लागै छी ठीक छै ने गे माय गे ठीक भऽ कोनो गेलियै तकलीफ तऽ नहि छै गे माय गे आहा हा बाप रे बड्ड भीड़ ठीक भऽ गेलै गोर लागै छी बाबा हे खुश रह खुश रह अहाँके हम 20 लाख देब 20 लाख कोनो बात नहि 20 लाख नहि हमरा 15 लाख रुपैआ चाही एहिठमन बड़का मंदिर बनेबै हाँ, बाबा मंदिर होतै होतै कथी भेल छलियै हमर घर वाला चले एक महीना से कोमा में चल गेल बाबा एक अक्षत मारलकै ठीक भ गेल हमर घर वाला बड़का अंतर आमी बाबा गोर लगे 15 लाख रुपैआ लऽ कऽ अहाँ सब आबि हमर एहिठमन आसन रहतै हम बहुत दूरसँ आयल छी एहि गाँवमे जनताके अपन सेवक सबके अपन गुण विद्यासँ सबके हम कैला हासिल का करब। ओते रने बने बुआ यही देखा दै छी बाबा 15 लाख रुपया लऽ कऽ आउ। हम अबै छी लके बाबा जा। गे माय गे चलियौ तऽ किनका यै गे माय गे हटू ने यै ठीक भऽ गेल पूरे ठीक भऽ गेल बाबा गोर लगै छियै अच्छा एकरा की समस्या हे दुखिया बा कनिका देखियौ देखियौ ने एकरा 5-6 महीना से नहि मुँहे घुमि जाइ है के आ आइ ओकर मुँहे घुमि गेलै यऽ ई सब तऽ टाइट भऽ गेल छै, एकरा बेसी दिन से रोग छै। हाँ कागज हाँ बाबा, बहुत बेसी दिन से है, कतऽ कतऽ इलाज करे लेकिन कोनो सुनवाई नहीं है। एकरा 4टा प्रेत आत्मा छै घर में। आँय? देखलियै, हम कहै नहि छलियै ई आत्मा हाँ। सबके वास है अपना घर में। प्रेत आत्मा ई सेब हमर बुझि जाइ छै, जखने घूमऽ लागल तऽ बुझि जाइ गेलै जे सेब छै, ई प्रेत आत्मा के पता लगबै छै। हाँ, होतै बाबा, पता बाबा। लगा। तऽ एकरा ओना नहि हेतै। केना? तोरा कमती में देखला, अखन एकटा जान के बचेलियै तऽ 15 लाख रुपया देबऽ पर तैयारी भऽ गेलै। तो सब कते देबऽ बाबा के दक्षिणा, से बात कर। हे बाबा, हमरा सबके जते जुड़तो नहि तते देबो। बाबा। पहिने एकरा ठीक कऽ दो। जुड़ा के बात नहीं छै, कमती में 2 लाख के संपत्ति तऽ देबऽ ने। बाबा, जते पैसा छलियै सब तऽ हॉस्पिटल में उड़ा देलियै एकरा खातिर। तऽ वएह सौंसे हॉस्पिटल में फेंक अबै छै, आ खाली अथी में अबै छै जे बलू कथी कहै बाबा ठीक करते, बाबा ओते फेकल नहीं है। हाँ, बाबा। हाँ? गोर लगो। पहले एकर कान में का खोला, तू अपन कान में का खोला, घर में का खोला, घड़ी खोला, मोबाइल धरा, जखन 2 लाख के पहुँच जेतै ओहिके बाद एक जादू मारबै ठीक भऽ जेतै। बाबा सब चीज देबो हम, हो जते बाबा। सब खोला। देबो, लेकिन हमरा बहन के ठीक कर ला। ठीक कैला ने करबै, ठीक करला तऽ हम आयले छी। ला ला। एहिठमन बड़का विशाल मंदिर बनवला छै। मंदिर? हाँ। बाबा की जय हो। हमर बहन यदि ठीक भऽ जेतौ ना, हाँ। तो ई मंदिर में हम प्रत्येक महीना आबो आ जे कमेबै प्रत्येक महीना कुछ कमाई में हम देबो। अच्छा अच्छा, कोनो बात नहीं। हमरा खाली बहन के ठीक कर दे। लू बाबा, हमरा लग जते छल जते छल से सब हम दऽ दै छी। सबटा अहाँ धरू, सब चीज जय विजय रहतै। जकर गहिरल भूत रहै छै ने पकड़ने, हाँ। तकरा जे है से टाइम लगै छै। देखियौ ने मुँह केना सोझे नहीं लू होइए। बाबा लू। ला। यदि हमर बहन ठीक भऽ जाए तऽ हम जिंदगी भर अहाँके गुणगान नहि बिसरब। मोबाइल लाउ लाउ। जा जा, हाँ लिए बाबा लिए। दऽ दियौ। आरो कुछो तऽ नहीं है? नहीं बाबा, हम सब कुछ गड़ा यदि उड़ा ठीक के भऽ सब दऽ जेतै देलियै। तऽ अगला महीना में हम अहाँके 50,000 रुपया कम से कम दऽ देब। अच्छा ठीक छै। ओम भड़भड़ाय नमः, ओम पड़पड़ाय नमः, ओम झड़झड़ाय नमः, ओम ओम पड़पड़ाय नमः, ओम झड़झड़ाय नमः, ओम हड़हड़ाय नमः, ओम काल कष्ट सब दूर खो दियो। हाँ। हाँ ठीक हो जाए, मुँह ठीक भेलै? हाँ। वाह। बाबा। देख गहिरल भूत छै, एकरा जे होइ छै घर जाकऽ 3 घोंट पानि पिया दिह। हाँ। हाँ, सब कल्याण रहतै, जय विजय रहतै। बाबा, ओकरा तऽ देखलियै या ओ तऽ चलऽ लगलै या सुतल छलियै से एकरा हाँ। कहाँ कुछो भेलै या? हाँ, तब आगा बेर गहना खोलि कऽ गेल रहै, 3 घोंट पानि पिया कऽ आयल रहै, तखन ठीक भऽ गेलै ने। मतलब एक बेर यारो लाबऽ पड़तै। अखन ई भूत के नौता पड़लै या। हाँ। अखन ओ 3 घोंट पानि पीतै, हाँ। ओहिके बाद यदि डर हेतै भूत के तऽ भागि जेतै, नहि हेतै डर तऽ फेर लगतै, तऽ फेर लऽ कऽ अबिहऽ, तकरा बाद मारबै छू मंत्र भऽ जेतै। जाउ। बाबा, हमरा तऽ बुझाइ ओहि ओहि भूत के तऽ एको रति डरो नहीं है, कहाँ जाइ है? चलि जेतै अखन, आब हमर शक्ति जेतै ने। बाबा हो। ई फूल के माला लेने जाउ, देखबै यहाँ ओतऽ तक जे रहतै। जाउ। मुँह के तऽ बात छोड़, हाथो नहीं गौरियो नहीं सोच भेलियै। देखियौ तऽ ओ बाबा। बहन बात नहीं छै, जानो नहीं विश्वास होइया? नहीं नहीं, विश्वास विश्वास बाबा, प्रणाम बाबा। जाओ निकलो। ओ तऽ हे बड़े विश्वास से यहाँ लऽ आयल छलियै, कम से कम ठीक कऽ देबै बाबा, हम लऽ जाइ विश्वासे पर दुनिया टिकल। आब बाबा नहीं बचतै, अहाँ चुपचाप पाछा मुँहे चलि जाउ। छी। नहि तकबै? नहीं, पाछा हटि कऽ नहीं ताकत। चलि गेलै। हाँ आबै आबै आबै। ये कथी सब देलकै या? कान में का देलकै या? माय, ये कते नीक मंगलसूत्र देखियौ ने। मंगलसूत्र दूगो कान में का। सुनू आइ। सुनू, ई लाउ ई लाउ ना। बड अहाँ सब एगो रोल के लिए ओहिके लागी लिअ, कान में का अहाँ पहिरू। हाँ, ए घड़ी हम पेन। घड़ी घड़ी आ औंठी तू पहिरला। हाँ। तऽ मोबाइल हम धऽ लै छी आ मंगलसूत्र हम धऽ लै छी। मंगलसूत्र तू पेनबह? हैं, हमर घर वाली पहिरतै ना। ए, हमरा बुझाइ छलै तू बुझाइ पेनबह ते आइ दुआरे। आइ के बिजनेस भऽ गेलै। हाँ। आब दोसर दिन दोसर ठमा जायब। ले इधर। ललू ललू। चल। आब कथी करबै, पानिओ पियलियै कहाँ ठीक भेलै कनिको। गे my गे, ओते गरगहना छलै हम सब ओहि पंडीजी के दऽ देलियै या। गे my गे, जते गरगहना छलै या से सब ओहि बाबा के दऽ देलियै, कहाँ ठीक भेलै या? अहाँके कहै छलियै, कहली दोसर बाबा लग जाइ छियै, रास्ता में जे बाबा भेटलियै तेकरे से देखवा देलियै अहाँ। हम तऽ कहली ठीक भऽ जैतै। ये माय, कथी भेलै? कथी ना कनवा रोट के माय के ना नेमकी कथी भेलै एकरा मुँह में? देखियौ ने। पैरालिसिस जी के मार देने, पूरा मुँहे टेढ़ भऽ गेलै, हाथ टेढ़ है, देह पूरा सोजनी होइ है। तऽ बैसल छी, कानै छी, कहुना से ओकरा सोच भऽ जेतै कि अस्पताल लऽ जेबै डॉक्टर लग। कत अस्पताल लऽ जाउ, कते जगह इलाज करबा लेलियै, पैसा बुकनी कऽ देलियै, नहि ठीक भेलै। आइ कतऽ कतऽ इलाज करेली से हमरा कहू तऽ। अपने अथी में सरकारी हॉस्पिटल में गेल रहलियै, कते धामी गुनी से देखेलियै, कते बाबा से देखेलियै, पैसा कतऽ से कते खर्च भऽ गेल, लेकिन अभी तक ठीक नहि भेलियै। हाँ, दिन राति बैस के गुहार करबै छी घर में, तैयो नहीं ठीक होय है। क्या न गेली, केकर नजर लागि गेलै? हाँ, नजर लागल है कहाँ दुनू। अहाँ सब पागल छियै, बाबा ताबा धामी गुनी आइ से ओकरा सब पर विश्वास करते? एहन चीज में ओकरा डॉक्टर लग लऽ जाय पड़तै, नस संबंधी के डॉक्टर लग। ओकरा नस के कोनो बीमारी भऽ गेल है। सच होइए? हाँ, बाबा ताबा लग लऽ जाके कहूँ मन जादू मंत्र से ठीक भेलै। उहे बात एकरा समझा दियौ। हम कहनू रही, कई दिन कहलियै जे हॉस्पिटल लऽ चली, तऽ नहि जे बोलू अथी सब कऽ देने करिश्मा आबि जकरा गेल। जकरा जै चीज के बीमारी रहतै तै चीज लऽ लऽ जाय पड़े है कि आँय? आब कथी? पागल सब जतऽ न ततऽ। एना एना करू, अहाँ सब जल्दी जाउ, हम फोन कऽ देबै डॉक्टर के, लेने जाउ एकरा। होतै। लेट जे होतै तऽ सब दिन जिंदगी भर एहने रहि जेतै। गे माय गे, केना हाँ। बात बजै छै? आब कथी लऽ के जेबी हॉस्पिटल आँय? जाउ ना, जाउ, जे होतै से भऽ जेतै, हम बात कऽ लेबै। जाउ। होतै। जाउ, लेने जाउ। हमरा कर्जा उठा के दवाई करऽ पड़े, हम करेबै। बाप रे, न रहने बने बुआ गेली आ ठीक नहि अहाँ भेलै। सब अपने बेवकूफ छियै, जखन ने तकरा पर विश्वास करै छी। एहन चीज में बाबा ताबा पर विश्वास करै है? ओ सब ठक ठहर सब रहै है। घड़ी, मोबाइल, पैसा तैसा सब लऽ गेल कि बाबा, 2-2.5 लाख के। हाँ, सब तऽ ठकाए ला गेल छली तऽ ठकतै नहि? जाउ, लेने जाउ। ए, फोन कऽ देबियै। हाँ, हम या कऽ दै छी। ठक बाबा सबके कथी कहू, जब एहने मूर्ख आदमी, चपाट आदमी सब जाइ है ठकाए ला अगाड़ी ये सब, तऽ ओकरा सबके कथी दोख दिए? गलती तऽ सबसँ बड़का एकरा सबके है, विश्वास कऽ लै है ककरो पर।